अहाँ बौआ के लऽ के अंदर जाउ, हम आबै छी। जाउ। ठीक छै, चल बेटा, चल चल। पापा, अहाँ जेना जेना कहलहुँ हम तेना तेना केलहुँ, एतऽ तक कि बियाहो कऽ लेलहुँ, लेकिन आगे की हेतै? आगा की हेतै बेटा, एकरा लेल तोरा नहि सोचऽ पड़तौ, तोरा नहि सोचऽ पड़तौ, कियाकि आगा के लेल हम पूरा प्लान फिट कऽ लेने छियै। अखन तक खेल शुरुए भेलै हन, आगे आगे देखैत जो आगा की हेतै। हम्म? तोरा की बुझाइ कि एहि शादी से हम खुश छी? हैं ए सरवा, तू तऽ कांडे तेहन कऽ देली लड़की के संगे, कांडे तेहन कऽ देली, तै खातिर पूरा समाज के लोग हमरा पर मार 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 के छूटल, थाना पुलिस तक सामने में आबि गेल। आय तै दुआरे मजबूर भऽ कऽ ई शादी करे पर जे हम हाँ भरलिए आ तैयार भेलिए कांडे करे पर। जे नहीं कराबे तू, बहुत सपना छे कि तोरा विवाह जे है बहुत ऑल दल के साथ हम करती, लेकिन सब सपना नहीं चकनाचूर तू कऽ देला, इज्जत पर पानी फेर देला। एकटा लड़की के पेट में बच्चा ठहरनाइ कते बड़का बात तोरा पता हौ? कते बड़का बात है? ओहो बच्चा के तू जन्मा देलही, हैं जन्मा देलही, एहि चीज के हम कते छपा के रखतियै, केना के दबा के रखतियै? ताहि दुआरे मजबूर भऽ कऽ तोरा हमरा जे है एकरा शादी कराबऽ पड़ल। एक तऽ बच्चा वाली मौगी घरमे आबि जैतै, आँय एहि बातके कहियो मानि सकै छी हम? सब मजबूरी में केलियन तोरा लाइक कऽ मजबूरी में। खैर ई सब बात करे के अभी समय नहीं छै हमरा पास। नया शादी कऽ के अयला हन, आइ सोहाग रात के दिन छै, तू जो सोहाग रात मना। Best of luck, best of luck. आगा आगा की हेतै ओ हम जनै छी हम। बाप रे बाप, कते सुंदर गोल गे। ओए ना ना, बाप रे कते सुंदर गोल गे। लेकिन मैं अभी बहुत चक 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 करे। अरे बाप रे बाप, ओए ओए किती सुंदर, ए बेट किती सुंदर आहे। अरे तुम्ही गदम नाही, बाप रे बाप, मजा आबि जेती आता छुते में। अरे तुली में इतके ते बलगा टेबुल लागल छे, हमरा बुझाया है पर बैठ के खाई देते जो हो पर खाई में मजा आबि जेते। किती मजा आबि जेते फिल्म जब देखे में, कार्टून हम तो खूब देखबे, नाम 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 हम तो मोती पतली देखबे। ये ये पर अरे अरे तुली में गद्दा गद्दा चोपा आई चोपा, ए पर जे बैठ के आराम से टीवी देखबे मजा आ जेते। गाली गाली पी गाली, ए ए चलिए भैया, हूं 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 ले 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 ई ई ई। हे देवी माँ, अहाँके कोटि कोटि हम धन्यवाद दऽ रहल छी, कियाकि हमरा कहियो विश्वास नहि रहे कि हमर उजड़ल घर कहियो बसत, लेकिन आइ अहाँके कृपासँ हमर उजड़ल संसार बसि गेल। कहियो नहि विश्वास रहे कि ई घर वाला हमरा अपने थिन, लेकिन हमरो अपने लेकिन हमर बेटो के दुनू गोटा के अपना कऽ शादी ब्याह कऽ के अपना घर में लेलखिन। और हम चाहे छी जहिना एहि घर के बहू बनि कऽ एली ओहिना हमेशा रहू, हमरा पर कृपा बनेने रहब, ताकि हमरा सब दिन एहि घर से प्यार दुलार आशीर्वाद मिलैत रहे अहिना, और हमर सुहाग सलामत राखब माँ। हमर सुहाग सलामत राखब। अहाँ एतऽ छी? ओ मंदिर। हाँ, ई छोट सन मंदिर छै। हमर माँ जिंदा रहै छलै ने तऽ पूजा पाठ करै छलै। अब अहाँ आबि गेली घरमे तऽ अहाँ पूजा पाठ करबै। जरूर। की? हाँ, किया ने। हाँ, आउ आउ। देखियौ ने बौआ कते खुश लागि रहल छै। आइसँ पहिले हम एकरा एते खुश कहियो नहि देखलियै। आइ पहली बेर एते खुश देख रहल छी। बेटा ए बदम चुप देलिए। अच्छा खेले छा? देखी ने कई पल बचल छी, कई पल बचल छी। नाम ना केते नीक लागै छै। नाम ना माथा खराब भऽ गेल नाटक करैत करैत। जकर मुँह देखना हम पसन्द नहि करै छी एकरा घरमे कहै छी आउ ने बैसू ने, कहिया तक एकरा झेले पड़त से नहि जान। मैगी मैगी देखी ने कितने सुंदर घर है। अब अपना के बियाह घर में लगी ना। हाँ बेटा। बाप रे बाप, मन मन लगते। पापा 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 टीवी चला ना, टीवी चला ना पापा। दे कार्टून देखबे टीवी में, कार्टून देखबे। अरे हट के बैठो ना, गर्मी से वैसे ही परेशान है। पापा कार्टून चला देना टीवी में, हम देखबे। चैन से मुझे बैठने दोगे? कार्टून हम देखबे, चला ना पापा। बेटा पापा परेशान छथिन ना, ओते परेशान नहीं करत तू। हाँ गर्मी छै कते, ताहिके लऽ के परेशान छथिन। तू जा नीचे दादाजी के साथ खेला। दादाजी ना? हाँ। तो जाइ छियै दादाजी लग खेलबै। अच्छा, ठीक। कहलियै मैगी दादाजी हमरा हेलीकॉप्टर कीन देते ना? हाँ हाँ कीन देते, तू जा। हम जाइ छियै दादाजी के कहबै हेलीकॉप्टर हमरा कीन दे। बोले दादाजी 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 हम हेलीकॉप्टर लेबै। ले। छोट बच्चा छै ना, ताहि दुआरे शरारत करै छै। एहिके लऽ कऽ अहाँ परेशान नहि हो, धीरे धीरे सब कुछ सीख जेतै। एतऽ के रहऽ के तौर तरीका हर चीज। की कहू अहाँके, आइसँ पहिले ना ओकरा हम एते खुश कहियो नहि देखलियै जते कि आइ हम देख रहल छी। हमरा बड्ड खुशी मिलै है कि ओ एते खुश छै, और हम तऽ चाहै छियै कि जिंदगी भर ओ अहिना खुश रहे। लेकिन सुनू, अरे देखो, आइ तक तऽ अपना सब सब दिन दूरे दूर रहलियै, लेकिन अब जाके दुनू गोटे शादी के बंधन में बंध गेली। अब तक कम से कम एक दूसरे के पास रहो, हमरा से हंसू, बात करू। अते दिन केना केना के रहली अहाँ के बिना, ओ तऽ हम ही जाने छी। लेकिन अब अहाँ के पास अयली तऽ हमरा से बात तऽ करू। एक मिनट। की भेल? फोन आबि गेलै, हम अबै छी। हेलो। हाँ हेलो। हाँ बाज, कथी ला फोन केला हमरा? दाय नीचा उतर, हम तोरा घर पर आयल छियौ, गेट पर खड़ा छियौ, जल्दी नीचा उतर। तू हमरा घर के नीचा छी? बाज, की बात छै? हम कहली ना नीचा उतर, तू ऊपर आके कान पकड़ियो हम तोहर। सुन, लबर लबर नहीं बाज, अखन हम अखन कथी, अखन कथी? आ बुझलिए तो तू बियाह के गेली तकरा पास में छी, नीचा उतर नी के चपले चपले मार लग वहां को वहां पर ही। ए पागल लड़की, ज्यादे बकर बकर नहीं कर, हम आबै छियौ लेकिन घर के बाहर नहीं, कोनो अलग जगह मिल। ठीक छौ, हम इंतजार करै छियौ, तू जल्दी अइहा। टेंशन पर टेंशन हो गेलै हमरा। सुनू ना, कहाँ जा रहल छियै? कहलहुँ एकटा हमरा इमरजेंसी काज भऽ गेलै, हम अबै छी। अरे बात तऽ सुनो, जाना जरूरी छै की? अभी टाइम नहीं हमरा पास, हमरा जाइ छै। पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मगन अपनी धुन में रहे मोर सैया पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। मंगला, ये तो ठीक नहीं चले। वादा कले हमरा से शादी करे के, अब या तू ओकरा से कली। उ लड़के ठीक है कहे चले, तू धोखेबाज मक्कार इंसान छे, एक नंबर के कमीना छे, समझली? मगर ये बात तू समझ ले, हम मैरी गोरू लड़की नहीं छो, तोरा से बदला लेके छोड़बो, समझली? अरे, तू हमर बात समझे के तो कोशिश बाकी तोहर बात करो, हट कर, हमरा देह में हाथ नहीं लगे तू, कह देलियो। अरे, तू पहले बात समझबी पूरा तब ना। हम किछ तोहर बात नहीं सुन। कथी सुनियो? तू बियाह के कलिए त ये सुनाबी, हम बियाह के कलिए हम सोहागत मनाबी ये सुनाबी, कथी सुनाबी हमरा? हाँ हाँ, हम बियाह के लिए, लेकिन कैला बियाह के लिए कबर तू सोचली ही, समझली ही? कथी कहली तू? हाँ? हमरा पास मजबूरी छले, ताहि दुआरे बियाह के लिए। कथी? छोड़ी हमरा पीछा पड़ल छल, हैं? गांव समाज के लोग सब हमरा थू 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 करै छल, यहाँ तक कि कोर्ट कचहरी थाना पुलिस के धमकी पूरा दऽ देलक आ वो हम ने बियाह करे के लिए तैयार भेली, हमर बाबू के जबरदस्ती हमरा बियाह करेला। जबरदस्ती नहीं तोरा कोई बियाह करा देलको, तू मान से बियाह कर साथ तोरा बियाह करे तो साहब। अरे, तू बात पहले पूरा सुन। हम शादी करे के लिए नहीं तैयार छल, बाबू हमरा कल के बउआ की इज्जत प्रतिष्ठा के बात है, जेना होते तेना तू शादी कर ले, लेकिन सिर्फ हम नाम के लिए शादी के लिए न, बाकी प्यार हम तोरे से करे छो, तोरे से, हम तोरे दिल जान से चाहे छो, तू बात समझ। अब हम क्यों ना बतेबे कि तू हमरा से प्यार करे छे? तू तो शादी के गुरार से खोले लेना, अब हम कोना रहबे? पहले बात तू पूरा समझ ले, तू बात हमर पूरा सुन। देखिए, हम सिर्फ नाम के लिए ओकरा से शादी के लिए हैं, बुझली? वो कुछ दिन के मेहमान है, ओकरा जे है बहुत जल्द हम अपना घर से हमेशा हमेशा के लिए विदा कऽ देबै। सच में? हाँ, आ तोरा से बियाह कऽ के अपना घर के रानी हम तोरा सिर्फ बनेबो, ओकरा और ओकरा बच्चा के हमेशा हमेशा के लिए खत्म कऽ देबै। अरे, खेल तऽ अभी शुरुए भेलै हन, आगे आगे देखी की होइ है कनकी। कहाँ गेलखिन बाबूजी? सबेर सकाल नाश्ता कऽ लेथिन आ नाश्ता कऽ कऽ दबाइ खा लेथिन, से नहि जान बा कतऽ चलि गेलखिन। डॉक्टर कहने छै कि सबेर सकाल नाश्ता पानी कऽ कऽ दबाइ खिया देब। कतऽ जेबै कनिया? ई देखियौ, आम तोड़े ला गेल छलियै। बुझथिन, आम तोड़े लए गेल छलखिन? हँ, अरे बाप रे बाप, नहि तोड़तियै तऽ इहो आम नहि गाछ मे रहा दितै, सब बाबूजी तोड़ लितै। लेकिन एहि तोड़ बेर लेबे के आम जे केलकै। छन अपना पेड़ में बड़का सॉलिड सॉलिड बढ़िया बन। कनिया, कनिया, की कहै छै, इहो से नंबर होइ छै, बरसाते नहि भेलै समय पर, की करबै, की करबै? तऽ इएह तोरे चलि गेलखिन हन समय से। हिनका नहि मालूम छनि कि दबाइ बीरो खाइ छथिन तऽ समय से नाश्ता पानी कऽ लेथिन, दबाइ आर खा हँ, तऽ आराम करथिन आ जेबै सबेरे। नहि, देखै छियै चोरबा चोरनी सब सब गाछ के सुड्डाह कऽ देलकै आम तोड़ि तोड़ि के। जा। जे छलै बचल बीच चुनि कऽ लऽ एलहुँ, नहि तऽ इहो नहि रहए देत, की करी? भने लऽ एलखिन, कहै छै कि साल भरि के फल छै तऽ आदमी के नेवान तऽ करबाक चाही कम से कम। कनिया। हँ बाबूजी। एगो बात कहू? कहथिन ने। बुरा नहि ने मानबै? अरे नहि बाबूजी, हम किया बुरा मानबै? हमहूँ तऽ हिनकर बेटिए भेलियन। कहली कि कनिया, जे आम है ने किछु, हम कहै छी कि कनि इएह आममे से आधा दाइके दऽ अइतियै, ओहो बहाने दाइयोसँ कनि भेँट मुलाकात कऽ लेतियै, बहुते दिन भऽ। केहन बात कहै छथिन, हमर तऽ मुँहके बात छीन लेलखिन। हम तऽ चाहबे करै छलियै कि दाइके जे छै एहिमे से थोड़े आम हम भेजबा दितियै, पकि जैतै तऽ। अगर कच्चे चाहै छथिन दऽ आबै तऽ कोइ बात नहि, दऽ अबथिन, पका कऽ दाइ खेथिन आ ओहि बहाने जे छनि मिल लेथिन, नातियोसँ मिल लेथिन की। आ कहलियनि कि दाइके धरफड़मे जे छै बाबूजी, हम किछो लाओ कऽ नहि देलियै। आहा, कतेक नीक विचार है हमर पुतोहके कि ननदके प्रति कते माया छै। मगर आइ काल्हिके भौजाइ ननदके तऽ फुटली नहि जेतै, देखे ला नहि चाहे है कन, 80 मन के पानी पड़ जाए ननद के देखते, 80 मन के पानी। कहलियनि बाबूजी, हाँ, कनिया। दाइ ला जे छै एक पल्ला साड़ी चूड़ी आर श्रृंगार के सामान सब धऽ दिले, कियाकि हर बेटी के आस रहै छै कि नैहर से हमरा कुछ ने कुछ सनेस आबी आ दाइ खुश भऽ जेथिन। ताहि चलते दाइ ला हैया ई सब राखि दै छियनि, सब लेने जेथिन। हे, चूड़ियो देखथिन, हैया रखने छलियै हन दाइए ला खरीद कऽ आ हम कहैए वाला छलियनि कि बाबूजी ई सब लऽ कऽ जैथिन, ताहि चलते राखि दै छियै ई सब। ला ला। झोरा लाओ, आम रख लै छी। हैया एहिमे ई सब राखि देलियनि हन, हैया एहिमे दाइ के धऽ दै छियै आम सब। अपना तऽ छोटो खेबै, लेकिन कम से कम नमहर नमहर देखते तऽ बुझते ने कि बाप रे कते बड़ बड़ गाछ में फड़ल छलै हमरा। हाँ, अरे बेटी सबके आशा रहे कि नहीं रहे से कुछ आयत है ना, वैसे आम के सीजन चले छै। हाँ बुझलियै बाबूजी ने? हाँ, अपना तऽ छै, कोई बात नहीं। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, रहए दियौ, भऽ गेलै। वाह वाह, अरे अहाँ सनके पुतोह तऽ सब घरमे हेबाक चाही, सब घरमे। हम तऽ धन्य छी कि अहाँ सनके पुतोह हमरा घरमे यऽ। अरे बाबूजी, केहन बात कहै छथिन? अरे बेटी सनके छी उनका अहाँके। हम अपन ननद ने एक सहेली बहिन के तरह दुनू में जे छै लगाव छल हन। आ वैसे भी ननद तऽ 2 दिन के छै, उ गेलखिन अपना घर आ हम छी अपना घर, तऽ कथी के झगड़ा, कथी के सही अड़चन? बात, सही बात कहै छियै कनिया। अहाँके तऽ हम पुतोह नहि बेटी मानै छी, बेटी जेना ते हम कहै छियै ओना तऽ हर इंसान जे करे लगे ना तऽ केकरो घरमे सास पुतोह आ ससुरमे झगड़ा नहि होतै, झगड़ा नहि होतै। हाँ बाबूजी, नीक से जाइ हथिन आ दाई के कहथिन कनी फोन कऽ के हमरा से बात करे ला। अच्छा ठीक है, ठीक है। ठीक छनि, जाथिन। बुझियौ, ननद बिना हमर घर दुआर सुन लागे है। रहै जे छलै तऽ हमेशा चहल पहल रहै छलियै, अकेले मोनो नहि लागैए, मन बड़ा बेचैन होइत रहैए कि जे अइतै एको 2 दिन ला आ कनि भेट मुलाकात करितै। देखियौ, सब्जियो जे छै हमर लाल भऽ गेल। बेटा मंगला, अत्ता आके बैसल छै, ए कोनो बात के परेशानी छौ की? अंठिया के कैला पूछै छौ? हैं, कोन बात के परेशानी अहाँ तू नहीं समझै छह? जी औरत के हमहूँ देखे ला नहीं चाहे छी, से औरत के हम एते दिन से झेल रहल छी। हैं, तू कहला कि बेटा बियाह कर तऽ हम बियाह केलिए, तू कहला कि कनिया के घर में रख तऽ घर में रख लिए। हैं, लेकिन कहिया तक हम झेलबै, कहिया तक? ओकरा रानी बना के घर में रखने छा, राजा रानी बना के। पता है हमर गर्लफ्रेंड हमरा फोन कऽ के बजा के कते बेइज्जती केलकै? हैं, कहै छलै कि हमरा से वादा केला, शादी दोसर से कऽ लेला। कते हमरा दिल पर चोट पहुँचल। लेकिन तोरा की जेता, तू तऽ प्रयास मत कऽ रहल छा, तोरा कोन टेंशन है? रिलैक्स बेटा, रिलैक्स, रिलैक्स। समय के साथ चलना है सीख बेटा, समय के साथ। समय के उल्टा कखनो चलबे तऽ मुँहे भरे खसबे आ मुँह फूटि जेतौ। आँय, जे बात कहने छलियौ ना, आब ओ समय नजदीक आबि गेलै, नजदीक आबि रहै। तू जे कहै छी उएह बात हेतै। एकरा छोड़ि कऽ आ जकरा से तू प्यार करै छी ओकरे से विवाह हम तोरा करबेबो। कहिया? एते दिन से तऽ तू भरोसे दऽ रहल छह ना, कहिया उ दिन एतै? आब तोरा उ दिन के इंतजार नहीं करऽ पड़तौ, कियाकि उ समय आब आबि गेलै हन। आ उ अंत केना हेतै ओकर हम सबटा कुंडली ओकर तैयार कऽ लेलियै हन, तैयार। के एते देर छै गेट खटखटा रहल छै? के छी? हैया एलहुँ। ओ नाना तू ए ए नाम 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 नाना एलै, नाना एलै, नाम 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 नाना एलै। ई बोले ले के है बौआ? ओ बाबू, नाना एलै ने, देखी ना। बाबू, गोर लगै छियै। मोता बाप रे मोता बा, कते सुंदर साड़ी है, चूड़ी सब, बाप रे कते नीक लागे है हमर बेटी, कते सुंदर नीक लागे। अचानक आँय? अरे अचानक की? केना केना आबे के भेलै? आब बस तोर मन पड़ला चलि निकाल ना ना, कते सुंदर गोल है, निकाल नो बोल छ, बुक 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 बोले रहे गान दिखा। कते सुंदर घर है बेटी तो, भैया, ओ नाना। कते सुंदर घर। आब ने बाबू। कुर्सी ओ नाना, बेटी के एहि पर बैठ के खाना खा, उएह वाला टेबल है ना? ओ आई पर बैठ के खाना खाइ छलियै। बाप रे बाप, कते नीक है, कते नीक है। हाँ, देखा ना, देखा ना, बड़का टीवी में कार्टून। बाप रे बाप, के बेटी के ई कथी टीवी है रे? ओ एहिमे कार्टून देखै छियै, मोटू पतलू। बड़का एते बड़के टीवी, बाप रे बाप, हम तो बाप जिंदगी में नहीं एते बड़के आ टीवी देखा देखल। काली काली, आ देखा, आ देखा, ले बदले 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 बदले। बाबू, नीचा ने ऊपर में बैसा ना, तू सोफा पर में बैसा। पी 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 गुज गुज करे कर। हाँ हाँ, बेटा, तने ला पानि लऽ के आ। हम देखै छी बाबू कथी कथी लऽ के एलै। अच्छा, हम पानि लऽ के आबै छी। हाँ, पहिले ओ चंगेरी लऽ के आता। अच्छा। हाँ, गई मिया, गई मिया, अपना गाछ के माल देवला। हाँ, अपना गाछ के माल दे। बाबू, बढ़िया करा जे तू लेने एला। ए, तोर भौजाई गेल को। अच्छा भौजी। हाँ, कहिया दाई के लिए लऽ जाओ। लगा जाए के लिए लगाथिन। अरे तुरी में केने बलगम काम है गे देखी ने। धीरे बेटा। ये दुनू आम काम काट के खेबै नाम ना। अच्छा खाई है, कते सुंदर आम है अपना गाछ के, नहीं हो बाबू? हाँ। कहता गे बेटी। हाँ, देखी ना भौजाई की देलको हम तोरा ला। की छै? ए, देखी ना, निकाल के देखी ना। बाबू हो, भौजी तऽ ठीक छै ना? आ बड़ नीक, बड़ हमेशा तोरे चर्चा करैत रहै ये भौजी। जाली है गे। गई मियाँ के कते नीक साड़ी है बाबू। हाँ। खरीद के लेबे केलके छल तोरा लिए भौजी, तोरा। कते नीक लगतै। बड़ सुंदर लगतै तोरा पर अना के पहनबी तू अना के। ए कनिया बनि गेली, कनिया बनि गेली। जो तू ई आर कथी सब छै? देखी ना कथी कथी देलको, देखी ना, देखी ना तू। हाँ। चूड़ी। साड़ी के साथ चूड़ी, मैचिंग चूड़ी देने छै भौजी। बुझो भौजी के पता छै ना कि कोनो चीज हम मैचिंग पहिने छियै, ताहि दुआरे। अरे तोर भौजाई तऽ बड़ नीक हो, बड़ नीक। गेदाय गेदाय, भौजी सिंदूरो भेज देने हमरा ला, शौक श्रृंगार के सबटा सामान भेजने है, अलता, लिपस्टिक, काजल, सब कुछ। कहलियै दाय, पाहुन नहि दिखाई दै छथिन, कतऽ गेलखिन हन? आ समधियो नीचामे नहि छलखिन। ओहो तऽ कतौ कोनो काम से गेल। बौआ। हाँ बाबू। घर में के बाजि रहल हँ रे? देखी तऽ। अच्छा ठीक है, हम देखै भऽ छी। रहल है हिनका। सब बड़ा ठीक छियै आ कहिया नाना हो, हमरा बड़ मोन होया कि नानी गाँव जैतू। जेबी ना नानी गाँव? और के रहता, हमर भिखमंगा ससुर एलै हन। ओ तऽ उ एतऽ तक पहुँच गेल? पहिले तऽ गेटे पर से बात कऽ कऽ चलि जाइ छलै, आब ऊपर तक पहुँच गेलै। सबटा तोरे मोन बढ़ायल ह। आइ अपने एला हन, काल्हि बेटा के बजा देता, पुतोह के बजा लेता, पूरा खानदान के लऽ के चलि एता, तोरा माथा पर बैसा देता, झेलत रहिहा तू। चिंता नहि कर बेटा, ओकरा नीक जकाँ खातिरदारी हेतै, नीक जकाँ खातिरदारी। नाना हो, नाना हो, देखत ना हमर दादा आ पापा हबे बैठल है, एले हन। ओ नेमान आर समय देलखिन हँ। ओ चला ना मिले ला। चला मिले। चला अब चल, जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। ए हे, आराम से बुआ, गिर पड़ब। ए लेकिन एगो बात कहिया हो नाना। की? ए दादा हमरा मारि बैठ किलो या ठोकी लो के हो। बाबू बदमाश को नहीं करै छै से। तैयो बच्चा के मारते कोई ठोकी लोके? ओया का। नमस्कार समधी साहेब, नमस्कार। नमस्कार समझ, नमस्कार, नमस्कार। प्रणाम। हाँ, खुश रहो। हाँ, ठीक छी ने? हम ठीक छी। अरे अपने ठीक छी ना? हाँ, हम तऽ ठीक छी, ठीक छी हम। कहलहुँ कि ए सीढ़ी पर नीचा में जे है चप्पल अहीं के राखल रहे, टूटला वाला? हाँ, हमरे हमरे राखल छै। यौ सरकार, ए कम से कम जे चप्पल नीक खरीद लितौ ना। आय बेटी को तऽ एलहुँ हन आ हमर मकान तऽ देखते छियै कते आलीशान बंगला नहीं छै। तऽ एतऽ नीक कपड़ा, नीक चप्पल पहिन के अयबाक चाही। झुरा बाबू, एक बात कहू? अरे लड़की वाला चप्पल छोड़ के अगर जूतो भी पहन लेते ना तऽ लड़का वाला के बराबरी नहीं कर सके है। ओकरा सामने हमेशा सर झुकाए के रहै छै, सर झुकाए के। हम कतो नीक कपड़ा पहन लेबै ना, तैयो हम अहाँके सामने हम सर झुकाए के रहब, सर ऊँचा कऽ के नहि रहब, कियाकि बेटी वाला भेलियै ना। ओ तऽ अहाँके भाग चमकि गेल जे अहाँके बेटी के एतऽ रिश्ता लागल हमरा बेटासँ। ए अहाँके तऽ खुशी हेबाक चाही। हम तऽ खुशी छी, खूब खुशी धोराय बाबू। ई जे हम अपन बेटीके देखै छी ने 16 सिंघारमे, नीक कपड़ा, नीक चूड़ी, ई मंगलसूत्र, ई मांग भरल, आर हम अपन नाति कते खुश देखै छी। एक बापके की चाही गरीब बापके? कि ओकर बाल बच्चा खुश रहे, ओकर बेटी नीक घरमे जाय। आइ हमर धोराय बाबू अरे सब केना ने सपना पूरा भऽ अहाँके गेल। बेटी खुश रहत, केना ने अहाँके नाति खुश रहत? हैं, एहन घर जे पेलकै हँ, एहन बाप के जे पेलकै हँ, आँय तऽ खुश रहतै कोना नहि? बौआ, कहलियौ कि 50 रुपया अपना जे ससुर के तू दऽ दही, चप्पल खरीद लेतै। ठीक है, जाइत घड़ी दऽ देबै। है ना? हम्म। आ समझी साहेब। हाँ सम कहलहुँ कि घर दुआर केना चला रहल छी? खेहो पिए में दिक्कत भऽ या कोनो चीज के? घर दुआर, घर दुआर तऽ बस नीके चले है बस। नहीं, नहीं। मालिक के कृपा से सब ठीके है। अरे कोनो तरह के गड़बड़ी है तऽ कहू, चाउर घटल है कि गहूम घटल है, कहबै तऽ चट दे तऽ से गहूँम पठा दे दू बोरी। नहीं नहीं जया बाबू, नहीं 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 नहीं, इससे के कष्ट करे के जरूरत नहीं है। जे है हमरा पास में, जे जितना ही है उतना ही में हम सब खुश छी, उतना ही में खुश छी बस। ठीक ठीक छै, ठीक छै। मुँह की तकै छै? ससुर एलौ हन तऽ ठंडा उंडा मंगा के हिनका दही ने पिय लए। आँय पपाऊ पपाऊ कहलिए कि हमके जूछ वाला लो लिया माजा। आँय। अच्छा ठीक है। हाँ। हाँ बउआ, अरे आम काठी तऽ खेबे करबै, समधी साहब लेलखुन हन तऽ, लेकिन कोल्ड ड्रिंक वाला जे माजा वाला आम वाला होइ छै ओ बड़ नीक लगै है पिए में। अच्छा ठीक है पापा, हम फ्रूटी लऽ के आबै छी। लऽ के लऽ के आ। समझी साहब, समझी साहब। हाँ समझ। की अहाँ ऊपर नीचा देख रहल छी? देखै छियै कते बिजली बत्ती लागल छै? इएह हम देखै आँय? छी कि कते हमर बेटी के घर चकाचक चकाचक चकाचौंध नजर आबि रहल है, कते सुंदर घर है। कम से कम बुझियौ करोड़ों रुपया लागल छै मकान बनाबऽ में, करोड़ों रुपया लागले हेतै, लागले हेतै, जब एते सुंदर है कि लागले हेतै। अब ना ना ना, एहि टेबुल पर बैठ के माजा पीबै एते पप्पा लोग। हाँ, चल, चल, तो अंदरे चलू, अंदरे अतिया। चलू, अंदरे चलू। अब, ब- कतेक नीक लागै छै जब सब गोटे एक साथ छै तऽ हँसै छै बजै छै सब गोटे, कते सुन्दर लागि रहल छै, कते सुन्दर। एनाहिते के हमर बाबू एलै से हम तऽ बहुत खुश छी, कते दिन के बाद बाबू एलै हँ। सुनू ना। हाँ। अरे कते दिन के बाद अहाँके बाबूजी एलखिन, जाउ ने हुनका लग में रहबी अहाँ। हाँ, हाँ। नहि बस भऽ गेल ढलाई घंटा। हम लऽ के आबै छी, अहाँ जाउ ने। अरे नहि, हम जाइ छियै ने। अहाँ जाउ ने बाबू तर बैसू ने। देखी ने, बड़ जाउ। जिद करै छी अहाँ। जाउ ने, जाउ हम ने। छी तऽ छी तऽ अहाँ किया कोनो काम करबै? अरे हमहूँ छी ने, अहाँके हेल्प केनाइ हमरो काज है ने, फर्ज है ने, जाउ। हमर बाबू गेलै तऽ हम अपन भऽ गेलै बस। ना ना जाउ ने, हम लऽ के आबै छी, जाउ। अहाँ ने बड़ जिदा छी लेकिन। जाउ। अच्छा ठीक छै, जल्दी आउ कि ढेरे देने छी हम। हाँ हाँ जाउ। आब देखी तू, आब देखही की करै छु। तीनू के नामो निशान हमेशा हमेशा के लिए खत्म कर दै छौ। ज्ञान ई भिखमंगा भिखमंगी सब तू हमरा घर में आके आ नचनी नाच नचेने छै। देखी सल्फास के गोली मिला रहल छौ, आ जखने तीनू पीबही सट सन ऊपर चलि जेबही हमेशा हमेशा के लिए। आ आ अब ई तीनू गिलास में धऽ देलियै जहर, आ ई दुनू गिलास अपना बाप बेटा लए रखबै। एकरा साइड कऽ के रखने रहै छी। ये तीनू के आगे में रखै छी, आगे में देबै, ओ तीनू पी के मरि जेतै, आ ई दुनू गिलास ई बाप बेटा पी लेबै। अरे बौआ, आँय। हम तऽ ठंडा ढारि के आयल छी, देख तऽ कते टाइम लागि गेलै, जो देखने या। बुझी कतऽ लागि गेलै बाबू? कतऽ लागि गेलौ? ओ कते तू छमे लगा देला लबा। अरे ला ना, हम बाँटि दै ओ छी। टोला बच के बात नहीं हतन। अरे छोड़ ना, हेर फेर भले कोनो हेल्प नहीं हेतै, लबा ना। अरे छोड़ दियौ ना, बच्चा है, बाँटि अरे दियौ हम ना। बाँटि दै छी। हम चल जिद्दी छै, बेकार में हम सब कुछ अपना गिना नाना मिला के जेतै। देबै, हम अपना नाना के सब गड़बड़ा जेतै। छोड़ दियौ ना, अहाँके पता है हमरा के जिद्दी है ई। देखै ना, चल केना दे, लगतै। बोल देबै हम देबै। जखने छाड़ा ई जे हाथ में टरे लेतै, सब पलान के गुह गोबर कऽ देतै। ए हम लो लेलिए, लो लेलिए, अब हम देबै सबके। ए, ए, नाम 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 नाम, अब हम सबके देबै नाम नाम। या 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 जल्दी से सबके दही ना। हुआ दै छियै, दै छियै सबके। बौआ। हाँ पापा, पलान पूरा फिट केलही ना? अहाँ जहिना कहने छलियै तहिने पलान फिट केने छियै। केना केना? तीनटा जे गिलास है ना आगे में, हाँ। ओहिमे जहर मिलायल है, आ दूटा गिलास जे पीछे में है वो अपना दुनू गोटा ले है। ओ एना करै छियै, टरे के एना कऽ घुमा दै छियै का, ऐसे होते कि अपना दुनू गोटा के लै में सुविधा होतै। सुविधा होतै। सटन इधर से घींच लेबै दुनू। ए, ए, तू क्या चुला, तू क्या चुला? गंदा बात, गंदा बात, हम चुने चलिए ना था। ए, लो यहाँ कात रहे हैं। ना, हम देबै सबके यार। रे बाबू। ई कौआ के, ई मेना के, ई तोता के, ई बगला के, ई बत्तख के। सबसे पहले कौआ के। हाँ, ए यानी कि ई हम अपन नाना के देबै सबसे पहले। हाँ, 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 नाना के दे, नाना के दे। हाँ, नाना के देबै, नाना के देबै। आ पियासल हौ ना नाना तोहार। जखने पीते कि बुढ़वा टी बिदर के मरि जेतै। नहीं, हम नहीं देबै कौआ के सबसे पहले, कियाकि बत्तख ने लाज भऽ जेतै ना, अकेला कौआ के अत्ते रखबै आ बत्तख के एतऽ। हाँ, ठीक है। ओ बाबू, हाँ देखो देखो देखो, सब गिलास के उल्टा पुल्टा कर रहल है। जहर वाला गिलास सब क्या खिला दिए, क्या खिला दिए? ना, मेना के, मेना, मेना के देबै। हाँ। ई गिलास तो अपना मम्मी के दऽ दी। हाँ, सही बात कहलक दादा। अपना मम्मी के देबै, मम्मी। केहन बात करै छी तू, बुझाता अते सब गोटे बैठल छथिन आ हम पी लिए। नहीं नहीं बाबूजी, पहले ई पियो था, पियो था। हाँ, हाँ, दादा, अरे पहिले जे है अपने बाबूजी के दियौ ना पियासल एलखुन हँ। नहीं नहीं, पहले यह पियो ना। हम तऽ बाधे में पीबै का। नहीं पिया, नहीं पिया, ये जहर वाला गिलास है, कौन पीबा मर जब। हाँ, बुझै छी उएह गिलास है जहर वाला, जखने पीबै। ई कौआ के, ई मीना के, ई तोता के। बाप रे। देखै छा, सब गिलास के फेट फाटि देलकै। आँय? आब की होतै रे? हमरा सब फेट देलकै का। उहे ना। या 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 ई या ले कौआ ले, मीना ले, तू हट, हमरा अपने से बगला बात ले, कर। तोता ले। हट हट, तू हट ना, हमरा अपने बाटा देना। हट तू, झूठो के एक घंटा से हम बांध देबै। छोरा बिना मतलब के गीच गाच गीच गाच गिलास कऽ रहलै है। की करै छी? हे, नहीं धो देलिए हमें, एक साथ दियो ना सबके। ले बेटा, तू पी बाबू। ई लिअ अहाँके बाबूजी, ई लुथ। बाबू आइ ई देखै कोन गिलास से चलि एलै। अरे, हमरो तऽ पता नहीं लागि रहल है। सुन ना, एना कर, ओकरा तीनू के पिए दे, अपना सब बाद में पियब। एहि दुआरे कि जे गिलास में जहर होते, तीनू पीते तऽ मरि जेतै, अपना सब जिंदे रहि जायब। हाँ, पहिले ओकरे सबके पिए दे। या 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 या। पियू ना समझ, पियू ना मोहन, पियू ना। पहिले यहाँ सब उठाओ ना, पहिले यहाँ सब जा जा उठाओ। जा, पहिले अपने है सेठ से हमरा सबके। ज्यादा खेल नहीं खेलाबे दादा, तोला अखन ते हम बतबै छिया। तू किया नहीं पिए छा? किया नहीं पिए छा? अपने सब पी लेते रे। नहीं, हम डायरेक्ट बौआ, पीबै पीबै। अरे, अपने से पी। हे हे हे, तप्पा के। गनमा चाहे तऽ नीक नहीं लगता तोला। पियो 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 ना, पियो ना, पिया। सब पिया देखै छियै। ओ गते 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 या। आ फिनिश। ए ए, दादा पी गेले नाम नाम, दादा पी गेले नाम नाम। ले बेटा। पी गेले। अब तो पीला। ओ, आब हमहूँ पीबै, आब हमहूँ पीबै, आब हमहूँ पीबै। ओए ओए। पीला बेटा। देख देलियौ, हिनका सबके की भऽ गेलै? की भेलै हिनका सबके? की भऽ गेलै दादा? यौ। यौ। समय। की भेल? की है ना उल्टी पुल्टी भरल छै हिनका दुनू के? आय। कन्हैया, जे आदमी दोसर के लेल गड्ढा कोरे है, ओ आदमी खुद ओहि गड्ढा में गिर जाए है का। आ हम अहाँके लेल बुरा सोचलहुँ आ ताहि दुआरे बुरा के परिणाम हमरा दुनू बा बेटा के भेट गेल। हिनकर कहऽ के मतलब हम कुछ बात नहीं बुझलियै बाबूजी। हमरा कहऽ के मतलब ई छै कनिया कि ठंडा वाला जूस में जहर जे मिलेलहुँ अहाँ सबके मारऽ मारऽ के लेल। जहर हमरा सबके मारऽ के लेल? हाँ, आ से देखियौ, खुद ओकर शिकार हम दुनू बाप बेटा भऽ गेली, खुद ओकर शिकार भऽ गेली। बाबूजी, यानी कि वो जूस में हमरा सब खातिर जहर मिला देने छलखिन हां, और उ जहर वाला जूस हम सब नहीं पी के हिनके सबके हाथ ले गेला? हाँ कनिया। बाबूजी, कते बुरा सोचलखिन, कते बुरा सोचलखिन रे हमरा सबके लऽ कऽ। हमरा सब बाप बेटी के मर्द ला चाहलखिन ना? आखिर किया बाबूजी, किया? कनिया। आखिर की हम बिगाड़ लिए? माफ करब हमरा, माफ करब। हम दौलत के कारण चाहलिए कि अपना बेटा के दोसर जगह विवाह शादी खो कऽ आ बहुत ज्यादा जे है धन दौलत लिए, दान दहेज लिए। ताहि दुआरे हम चाहली कि अहाँके रास्ता से हटा देती और अपना बेटा के विवाह दोसर संगे करितहुँ। लोक सब कहै है ना कि बुरा कर्म के बुरा फल होइ छै, उएह हमरा भेल करिए। हे भगवान, या